देखै छह हो छै कोई घरमे? कथी भेलै? की भेलै? गेला कतऽ छौड़ा? क्या ना अलहू बिया ले जे हमरे पठा देबह, कहलकै नहि देबह उधारी तुधारी। पैसा नहि रहै से एकरा। पैसा आब कतऽ से फड़ै छै? हम कमबै नहि जाइ छियै जे पैसा फड़तै हमरा। अलहू बिया नहि देलकै उधारी, नाक दरड़ि के हारि गेलियै, नहि देलकै। कमबै छह 10 टका राखबह, बाड़ी झाड़ी करबह, खाद भूसा बिया जे लेबह। जा छै अंडी लए कऽ पानि पटेबै। पानि पटेबह से गेला कतऽ छड़ा? छै 4टा 5टा रास्ता के गाछ छै, हम पानि पटेबै। बाबू हो केना कहै छल अथी लेबह आलू बिया नहि भेल? आलू बिया है रौ। हई लिअ एहन जाउ, जे पानि चक्कर बारी पटा सोरैत देबै। लए कऽ कमायल 10 टका कमा के लाबी, तखनी लोग लग मुँह थुथैन करऽ पड़तै। रो तोरी के तू सवेरे कहला जा खेत मे। कहलियौ तऽ जाइ छियै आस कए कऽ, नहि देलकै आलू बिया, कहलकै नहि देबऽ उधारी, आइ काल्हि नगदी देबऽ। पैसा छेबे नहि केलै, कतऽ से अहाँ नहि लाबो? देलियै बाबू के पैसा, अहाँ लग रहऽ ने। ए तोरे को आलू बिया लब चल गेलियै हम तऽ तखनी बिसरि गेलियै, देल तऽ ओकरा नहि भेलै लावल। आ कहू तऽ- उधारी कोइ नहि देलको। उधारी देतै आब हमरे बुढ़बे सुढ़बे के चिन्हतै। हे तोरा यार के अपना से नहि भेलो जाल लाबै तऽ लए। काल्हि खुमा पैसा नहि दे दिअ। पैसा हमरा देला से होइ छै? हमरा काल्हि दए देती ओ मानि जेतै हमरा? एखनी दे दियौ, एखनी दे दियौ ने, आबि दी तखनी आलू लए कऽ। अखनी है लेना आलू, है लेना आलू, भेलो ने? ए, सुन, छोड़ दे तऽ नहि रोपबी तऽ नहि रोपबी, जा। नहीं रोपबै तऽ हम ही भूखल रहबै, हमरे धिया पुता भूखल रहतै, हमरे घरवाली भूखल रहतै। एक कट्ठा के बेचिए के खेबै। अस्थिर से बात करू ने, आलू देखै छै कते महग छै, कनि कोरि काटि के दए देबै बाड़ी मे तऽ खाइ बुढ़बा लए भए ओना जेतै दुधिया ने। ले छै, बात बजै छै एते एते मोटक। छोड़ि दियौ ने, अहाँ करस अहीं लेबे लाबे चलू। एते एते मोटक बात बजै छै कि सुपत बात कहै छौ रे? बस सुपत सुपत बात बात कहै छै तें तऽ आलू लए के एलह, सुपत बात। आलू हमरा लए के करथिन एबै। चुप। सबटा तोहर राखै छी मुठिया मुठिया के, हम ही लए के हम ही ने तोरा दे दिअ, अखनी लाइफ दे तऽ नहि दे दिअ। कहलियौ तऽ हैया ले। अहाँके कहै रहै देबही पहिले तब ने कहै लए छलै देबौ। बाबूजी के पैसा नहि दियौ, लाबू हमर बाड़ी झाड़ी करबै तऽ अहाँ दे दियौ, अखन लाबि कऽ देलक आलू? नहि ई तामा जेतै है ने, आ नहि आलू बिया के बैठ कोइ बैठ देतै कऽ की फरमाइश करतै? देत करतै कथी, ओकर काम कोन छै? हम आइ आब कतऽ से तामबै आलू लाबबै? तोरा मन होइ छै आब हम जमान जकाँ जेते रहियै रे। करै छै देख ओना, देख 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 देखै छै। कथी लए लड़ाइ आब करै करी छै? दो। आब जेबै हम जमान जकाँ पारै लए कदै। यही कारण ओ कुछो कहबै तऽ कहतै कि हमर बेटा बड ना खटू छै। ना खटू छै, अपना समार भी आब सब चीज के हम ही करत रहबै। कोदारि पारे वाला हम रहलियै जे हम जेबै कोदारि हम पारै लए। कोदारि पारल जाइ छै, छोड़ छोड़ दे, नहि रोपलू जाइ छै, जहिया देतै आरो। आलू के दाम चल छै। बाप कोना करब तोरे? कहै छै ओना नहि आलू करब। आलू छोड़ दियौ, नहि नहि झगड़ा नहि करू, छोड़ि दियौ ने, चलू आलू अपने नहि रोपै खेतै। करबै, चलू छोड़ि चलू हम जाइ छियै दियौ। आब। तब तऽ आलू या दालि आलू चटनी मांगते तब खाइत में हम। जा, जा। हम ही लाब लाब आबो तऽ ओ तऽ आलू चटनी देख, हमरा खेत नहि छै। कदम करवा नहि बेच लेबै। हमरा भुखले रहबी, भुखले भुखले बेच लेबै खेत। ओहिना रहबी भुखले। जाइ छियै हम आ जाइ छियै लापसा घरे जाइ मे छियै हम उठा के छाप दए आलू देबै। नहि लाबते आ जो जब ने तू। तरकारी में मरचा वाला तरकारी अखनिये जाइ छियै उठा छाप दै लए। तो देखी ने हमरा लग दालि भात खाइ खाइ तऽ तरकारी तरकारी खाइ छी कि नहि खेबो? ई तरकारी छै, हमरा आलू के तरुआ चले भुजुआ चले। कमे भी तऽ खेबही, हमरा नहि दै छै कमबै के या कहै तऽ छौ जाइ छियै उठा बोरबै। आ ओ असगरे कहै कम छै देतै, ई तरकारी खेतै। देतै हमरा खाइ लए। करे वाला चटनी तऽ नहि करते। चल तऽ जाइ छै सागे बुनि देबै, काल्हि आलू रोपबै ले जो। खाउ जो ना, नहि खाइ हाथ आलू तलू। हमरा चलू, चलू। पठबै छै आलू लाबै लए, चलू ने, पैसा चलू, निकलै लाबू, नहि। चलू चलू पानि पटेबै बाड़ी में, साग भए जेतै खाइ लए बुढ़बा। जो ना, जो ना, हटा ना, नहि करबै तऽ जो देखिहे तू हमरा लाबै। बुढ़बा नहि खेबही, कहिया तू से नहि खेबही, बुढ़िया जा। मरलै तहिया से हम भियो बड करै छै। जाइ छियै, नहि देबही तऽ उठा देख देबै। जहिया से 5 टा बुढ़िया के तरकारी मरि गेलै खेबै। तहिया से एकरा भियोन बड़ छै, एकटा काम करे के मन नहि छै। सठिया गेल छै बुढ़बा, बुझलिन, सठिया गेल छै। सबटा भए गेलै तेहने। कथी तेहने भाई? आब सम्हार भी खेती पाती तोहर काम छियौ, हमरा खाय लए देबऽ फिर पेट से करबै, हमरे छै टेंशन। अपना से बूढ़ बूढ़ छै टोल में, बुढ़बा से काम नहि बूढ़ करै बूढ़ छै। छै तऽ बूढ़ बूढ़ के दै अरे छै तखन तब जवाने करै छै। छै, दै छै तब करै। यह कारण सब बिगड़े। हे अंगुरी बतबै लए सीखै छोड़ि छी? दियौ ने, ए, मारि चो, हो जायत अंगुरी बुढ़बा। बताबै छै? लिहाज करै छै तब छोड़ दै छियै, तेना ओना हमरा भेल आबै अंगुरी छै जोर से। अखनी मुँह मे खचैर देबो हम तोरा। छोड़ि दियौ, चलू काम करू, मारि देत, चलू। छै सुने वाला, बोरिया के सामने में हुरा ठेला आबै छै, कहू। हमरा ठेले नहि जेबै। हाँ? छोड़ि दियौ, चलू। अपन काम चल, करतै से चल, हेबे ने करै छै। चल, बापल भरोसा आबो। जाइ छियै हम, छोड़ दे ओना। छोड़ि दही ने, जो ने नहि करबै तऽ नहि कर। चलू चलू बाड़ी में उपाय सब भए गेलै एके रंग। जो जाइ छियै हम पड़ोसिये के छाप दए देबै रौ, 5 टा तरकारी खिएतै हमरा, तेल लगेतै। जो ने नहि करबै। देखै छियै केहन केहन बात ओकरा पड़ोसिया के बिल दए तऽ आबै वाला छै। बिल देबै नहि तऽ तू नहि करबही तऽ लोग नहि छै करे वाला। दियौ दियौ बुढ़बा के। तू ना तू बिल देबी तू हमे कहै छौ अखनी हम तोरा तलाक सनै सटका गेल दए तू देबौ। सनै गेली बुझली सनै गेलियै। मन तोर बढ़ि गेल। तामस से देह जरा देलै। आइ पड़ोसिया के गाय में आलिए आलू नहि देलकै आइ। केहन क्रेडिट छौ तोहर जे नहि देलको आलू रे? हमर केहन क्रेडिट छै? हाँ हमर हमरे केहन देतै आब, आब हमरे देतै लोग। एकरा नहि देतै तऽ हमरो बच्ची नहि छै लोग देतै। कहू तऽ हमरा देतै। मुँह पुरुख बेटा पुतोह भेलै दैत रहतै बुढ़बे बुढ़िया के। पुरुख छै तऽ पैसा दै छै एकरे हाथ में तऽ ई मुँह पुरुख ही बनतै ना। पैसा दै छै, देने रहितै तऽ लाइब नहि दैतियै आलू। क्या अगर पैसा कतऽ उड़बै छै नहि उड़बै छै थाहे तू अपने से लागैया। पड़ोसिया के नहि दे आबै छै पैसा। पड़ोसिया के ले पैसा ले ले जो। ते देखी तऽ आब एतै। आलू लाबै। आब एतै ने आलू। जल्दी लए के अखनी भने निकाल देलकै या तखनी देने रहतै ने आलू आबितै ने। हम ठीके जाइ छै, हम जाइ छियै बड़ ओतऽ खेत सब बड़द गोटा। ओतऽ छै हर जोतऽ पड़तै। आ जाइ छियै। ओतऽ की कहै छै मलु बिया लए कऽ आबियै हाँ, जल्दी। जाइ छियै रिक्शे बाबा के देबै लाज देतै ने नहि आबै छौ। जल्दी जो जो जल्दी जो धर देतै यार रहै छै। धर देतै यार कर। जाइ छियै। आबै छी हम। देखै छियै बुढ़वा के सान टिड़बी कहू तऽ हुसल जाइ छै आलू रोपै लए पड़ोसिया के बाबो। करा देतै ई। जाओ जल्दी ए। पड़ोसिया के। हुसल जाइत रहै छै बुढ़वा के कोनो चिन्ते नहि रहै छै। ताहि दुआरे कहै छै बुढ़वा के बात नहि सुन, ओहिना फतर फतर करैत रहै छै। ना यो बुढ़वा से मिलिए ओकरा पर कोन चीज पड़ोसिया के दए दे। ओहि दुआरे कहै छी बुढ़वा के टांग जा तू जना है बुढ़वा के मना के राखू। ताहि दुआरे ओते लाठी उठेल के मारि दिए ने। ठीक बड़ा कर लियै खराब जाने छै मार बुद्धि दियै। बुढ़वा के ब्लड हम तऽ प्रेशर हाई भए जाइ छै तुरंते। छोड़ दियौ नहि एकरा से कुछ ना मुँह नहि लगाबै आब जएह कहतै सएह कर देतै ना। सएह ऐसे कहतै हमहूँ बुढ़वा काम सएह करि करतै। देबै। चल अपनो दू गोटा काम कर लेबै आलू रोपि लेबै हेतै तऽ बुढ़वा लाबतै जाइ छै तब छीट लेबै खाद। चलू ले चल चलू। बाप रे बाप। नहि सुधरत। कहै छै नीक से बुढ़वा मन जरा के राखि दै छै बुझलियै ने। कुछो नहि कर दै छै कुछो नहि जो कहै दै लिअ छै ने यौ, सेहो नहि बाड़ी करि दै करै छै। छै तऽ बुझै छियै बाजार से कीन के नहि खाय पड़ैया बुझलियै। घरमे बैसले रहबै एतबे करि देबै तऽ खाय लए कुछो भए जेतै। हँ एहिमे आ की करबै बुढ़वा बूढ़ छै ओकरा से मिलाइए के ने काम करबऽ पड़त। हँ ओ तऽ बात सही छै। देखै छियै। बुढ़वा बूढ़ छै की करबै लोक के टोल पर जेना बेटा पुतोह झगड़ा करै छै तेना नहि ने करबै। अपन बुढ़वा नीके छै आ पैसा नहि रहै ओकरा सठि गेलै तऽ कुछो लाबि कऽ देना दे गाय के खैर तैर लाबि कऽ तऽ सठि नहि। हँ बुढ़वा के खैर तैर सठि जाइ जते बुढ़वा ओने रहि जेतै ने देखियौ 2 घंटा मे एतौ। अखनी देखिते एहिमे खादो ने दाल हैया सब लिअ, सुखाइ छै। बुढ़वा आब बूढ़ भेला आब सबसँ भेटतै नहि तऽ केना हेतै आब मरैके टाइम भए गेल बुढ़वा के। बुढ़वा के मरैके टाइम भए गेलै खायके टाइम नहि होइत रहै छै ओकरा। मरैके टाइम भेलै तऽ समय पर लाबतै तब ने कुछो रोपबै। हमरे दोष दैत रहै छै हम बैठ कऽ आब खेबो बुढ़वा खाली। बूढ़ छै तऽ की भेलै आब अपनो आरके छै करै वला तऽ अपनो आरके नहि करबै बुढ़वा करतै। हम कहाँ कहै छियै बुढ़वा करि दियौ बुढ़वा समय पर रहबो नहि करै छै घरमे। देखै छियै ने की कहू अपना दू गोटे मिल के काम करबै। आ चलू ने तऽ देखै छियै भिंडी के छै बाड़ी मे तऽ भए गेलै छोड़ि दियौ काल्हिओ टाइम लेबै ओना ताम नहि रहियै काल्हि अतबी रहै बाकी रहै। अच्छा। चलू ओना भिंडी देखै छियै छै तऽ लए लेबै कनि सब्जी ओकरो। एते देखै छियै चलू कनि राति पड़ले जाइ छै भिंडियो लए लेबै चलू। देखै मिलजुल छियै के अखनी काम आब नहि बाड़िए कर लेलखिन हरियर डग डग छै देखियौ कते कते भिंडी भए गेल हँ, अपना। खाय जोगर तरकारी भए आब जेतै तऽ चलू। देखियौ लोक तऽ की कहै छै अखनी बुनिते तऽ अपना खाय वला भए गेलै लोक एते मांगे लए किनै तऽ महगे ने बेचबै कनि। देखै छियै 2 चारिटा हइ ओहिमे सँ 10-15 टा तोड़ि लियौ बुझलियै ने। एक भिंडी के देखै छियै, घासो भिंडी के बहुत फ्राई करब। घासो बहुत भए गेलै एहि सबके कमबा पड़त बुझलियै काल्हि खुना ओकरा कमेबै लए अयबै बुझलियै। से बड़ घास भए गेल छै की कहब। नोचि लियौ कनि। की करबै बुढ़वा नहि करै छै तऽ हमरा तऽ करऽ पड़तै ने। सागो सब छै कतनी भिंडी बहुते नीक भेल अबरी बारिश सुधरि गेल अपन। जुलूम छै सब बुढ़वा पड़ि गेल अबरी अबरी तऽ खा नहि सकबै सब्जी। ओकरा कते छै। खाइए पर खाली ध्यान दै छै ने। आ बुढ़वा के आ बुढ़वा के दै छै मरचाइ वला तीमन तऽ बुढ़वा के छुक छुक लगै छै बूढ़ भए गेलै। हँ कनि पौरका से कनि बादमे मुसरी छीट देबै हेतै ने। हेतै दै छै ने। बुढ़वा के आलू चटनी आ दालि देबै करि कऽ तऽ बुढ़वा के बड़ नीक लगै छै आलू चटनी दालि। हँ ओकरा तऽ की करबा बूढ़ सूढ़ भेलै। अपनो के भिंडी आ सब्जी खेबै कोबी हेतै बैगन हेतै हेबे साग सब छै रे साग छै मुरइ छै भए गेल अपनो के तऽ कते दिन छै। आरो कहबी मे कहलकै कि मोट मोट पूरी जबरा में या पातर पूरी हमरा में तोहर के हमरा दिहा आलू चटनी आ दालि तोहर के कहिया सब्जी भिंडी। की नहि चल भेलो? आलू लए के आयल की? एते की लावलियै ने रे? आँय? हम्म? बाबू सुनते रहे। लाभ लो ने, ठीके छै। लाभ ला तऽ काल्हि कुमार जाइ छियै रोपि देब। आब तऽ साँझ पड़ि गेल, आइ तऽ नहि हेतै। हे रौ, एहि सबमे कीड़ी के दवाइ नहि देलियै रे? काल्हि खुमा काल्हि बाजार कुमार जे जेबै ने, लाबि लेबै बाबू। बाप, ई सब कोकरियाल जाइ छै, नहि देखै छी? की भेलै? कीड़ी लागि गेलै। एहिमे नहि पोखरा कीड़ी लागि गेलै, की आ भेलै? पानिओ के देहार नहि छै, असगरे दूर ना, करत दै छियै, की काल्हि करबै? काल्हि कुमार सबटा मे दवाइ दिअ पड़तौ बढ़िया से। एकदम एकदम, काल्हि कुमार छीट देबै। देखो, फूली धन छै ओ, बाप रे, गजब लगे। देखै छी, सबटा जे कोकरियाल जाइ छौ ने एहि सबमे। खाद सबटा कनि छीटऽ मे पड़त, बुझलियै? खाद काल्हि दही खुमा आ अंडा मन से दवाइ। खाद लाबि कऽ ए, कोबी आर में दए दऽ, भिंडी आर में। एकदम ओ तऽ एतै बैठल रहबो, भूखो लगलै। चल, इतना आबै छी, दै छी खाइ लए जे चट ने गैसे पर धए दै छै। खेत बुढ़वा धीरे धीरे जाड़ाके मौसम ठंडा के। जाड़ होइत रहैया, थरला तरला दै छै। चलो चलो बाबू, तब हमरो के आबै छी। आब नहि जेबा? हाँ, चलो तब अंगना। चलै तऽ आबै छी, खाना पका दै छी चट से। चलू ये, बुढ़वा के भूख लगल, थोड़ा खाना साना पका दै। चलू चलू, लिए। चलू ना, कथी लए रुकल छियै? ना ना, कोदारि कनि लै छलियै की। भिंडी लिअ, दिअ और चलू। ओने देखू केना छै, ओ कनि कात कात देखने सुनने चलू। देखियौ, बाप रे, राय कते कते छै, छोट भए गेल छै कि एहिमे खाद दिअ पड़तै, लेकिन सुखि गेलै नहि सब। यौ, रे रे, सागमे खाद नहि दे, बुझलियै? खाद वाला सब्जी आइ काल्हि लोग नहि खाइ छै। कथी ले? कोनो बेचबै अपना थोड़ी छै, अपना खेबै तऽ कथी लए देबै रे सागमे अथी खाद? देखै छियै ने, मरिया गेल। ओ क्यारीमे नहि देब, दोसर क्यारीमे दए देब। दोसर क्यारीमे बेचबै, ओ अपना खेबै। चलू। ठीक छै, चलू बुढ़वा। देखियौ ने, अपन मुरै के भेलै। आ आब तऽ मुरै खाय लए भए गेलै, देखै छियै ने एकदम। अपना रसुनो भए गेलै, धनियो भए गेलै, छै कोनो चीजके कमी? इएह कुछ भेलै ने। कहू। कनि अते मनि मेहनत करलियै तऽ भेलै, कुछ मेहनत के फल भेटलै ने। जे धरि के भए गेलै, 2-4 दिन, 10 दिन खेबे करबै, हेबे ओहि करतै। बेर जहाँ ओकरा घर पर से फूल आबै छै, देखियौ केहन फुलायल छै। की करबै आब? चढ़बै लए ककरा ककरा अंगना जेतै, अहीं कहू। ले चलू, याद के आबू, आबू तऽ कतऽ घुरै ला।